साँझ के एक दिन बाजार गेल, एक पुआ गुड़ ला के आयल और आधी रात का गोबर गोहाली घर चल गेल आ जगने घर गेल, सब मालजाल खराब हो गेल। झबरा चुपचाप करी देर टाट के ओर में खड़ा रहल। कनी देर के बाद ओहि मरखा गाय के एकटा गुड़ के ढेला खिया देलक। गाय के बढ़िया लगल, शांत भ गेल। फिर आगू में कसल कुसल गुड़ के ढेरी ढेला रख देलक। गाय गुड़ खाए लगल आराम से। झबरा खुटा से डोरी खोलि देलक, गाय के बाहर भगा देलक और खुटे उखाड़ि के लऽ के अपना गठुला घर में रखि लेलक। भोरे भोर my के कहलक, ये my भानस बना न। तो my कहलक, रे तोरा सवेरे सवेरे भूख या लगलो आय। झबरा कहलक, आइ हम जलावन लाबले छियो, चूल्ही पजार। झबरा के my भानस चढ़ा देलक। भानस चढ़बैते झबरा कुटा लऽ के चूल्ही में लगा देलक। उमर गाय के खोजे, उमर गोबर बाप गाय के खोजि लेलक, मुदा गाय खुटा नहीं मिलल। गोबर के मालूम भेल जे खुटा में तो रुपया छल। ओ पता लगेने शुरू केलक। ओकरा शक भेल जे झबरे के काम अछि। झबरा के अगवार पछुआर खोजलक, अंगना आयल तऽ देखलक चूल्ही में खुटा लगल छल। झबरा के my से पुछलक, झबरा कतौ गेलो? झबरा के my बात नहीं बुझि सकल। ओ कहलक, एखने छौ घर गेलो। झबरा के आवाज देलक, मुदा झबरा बाहर नहीं आबै छल। एम्हर उम्हर देख कऽ जब नहीं आयल तऽ गोबर अपना बाप के जाके सब कहलक। गोबर बाप ई बात बुझि कऽ आगि बबूला भए गेल। गाली गलौज केनाइ शुरू केलक। झबरा के my के पंचायत के डर देलक, देखेलक जे झबरा जतऽ मिलतौ मारि देबू। झबरा डर भए गेल। घर में घुसि घर के ऊपर छती पर एकटा बड़का बैग छल, बैग में घुसि कऽ चेन लगा लेलक। खोजलक चारू तरफ, मुदा झबरा कतौ नहि भेटल। झबरा के डर भेल जे आब बाहर निकलब तऽ बहुत मारि मारत। ओकरा my के गाली गलौज दऽ कऽ धमकी देलक जे झबरा के कतौ देखबो तऽ मारि देबो। झबरा के my भानस कऽ कऽ खेत चलि गेल काम करे लए। घर से निकलि कऽ खा पी कऽ फेर बेगे में घुसि कऽ 2 दिन तक नुकायल रहल। झबरा के my के राति कऽ आब नींद होइत नहि होइ छै जे बेटा कतऽ गेल। कानै छल। झबरा छती पर से उतरि कऽ कहलक, my की भेलौ, किया कानै छी? तब झबरा के my घबरा गेल जे तू कतऽ रही 2 दिन से, तोरा तऽ मारि देतौ, भागि जो तू कतौ। और झबरा राते राति भागि गेल, एखन तक वापस नहि आयल। धन्यवाद। बहुत सुंदर एखन कथा सुनलहुँ। तरकारीक चोर बिल्कुल नव कथाकार छथि ललन जी। का विषय में समीक्षा पर लोग सुनब। अब हम आग्रह करबै एकटा व्यंग्य कथा लऽ कऽ अपना लोकनिक बीच उपस्थित हेता मिथिलेश कुमार व्यास। मिथिलेश कुमार व्यास जी एकटा व्यंग्य कथा, कथा के नाम नहीं है लोकतंत्रक अभिशाप, मिथिलेश कुमार व्यास। सबसे पहला एहि साहित्यक गोष्ठी में उपस्थित सब साहित्यकार के हमरा तरफ से नमस्कार। एक बात हम बतेबाक चाहै छी जे एहिठिना हम एलहुँ जे हमहूँ एगो जाइ छी अपन कथा वाचन करब। लेकिन एक एक आदमी के 20-20 टा 25-25 टा किताबक लोकार्पण देख हमरा अंदर से एते गर्मी आयल डरसँ कि हम भागि गेलहुँ ओतऽसँ। कहलहुँ हम एतऽ नहि सुनायब। गेलहुँ डेरा पर। एहि बीचमे हमर नामक उद्घोषणा भऽ रहल छलै। हमर दोस्त पवन झा फोन केलखिन, यौ अहाँके नामके उद्घोषणा भऽ रहल अछि, अहाँ घर पर छियै? कहलियै यौ आबै छी, कनि पानि तानि पियै छी। एलहुँ तैयो कहलहुँ कि पोखरिमे मुड़ी दैये देने छी तऽ मुसराके की डर। तऽ अहाँ सबक समक्ष हम एगो अपन एकाएक आइए लिखलहुँ। थीम तऽ पहिलेसँ रहै मनमे, किया तऽ उमेश बाबू कहने छलखिन जे लिखू, अहाँ सबके मौका मिलत। तऽ मनमे थीम रहल, समयके अभाव, चूँकि हम प्राइवेट शिक्षक छी, एहिठिना मैथ साइंस पढ़ाबै छी, तऽ मन भेल आ लिखलहुँ। देखियौ, लोकतंत्रक अभिशाप। लड्डू बाबू पिछला 20 वर्षसँ राष्ट्रीय पार्टीक टिकट लेबाक लेल ओनाइ छलाह। सब बेर चुनाव में बढ़ि चढ़ि के भाग लैत छलाह। रसे रस हुनकर पहचान बढ़ैत गेल। सामाजिक पहचान बनेबाक लेल कतेक स्थिर कलम कऽ देलखिन लड्डू बाबू। स्थानीय चुनाव में जीत के ओ आइ प्रखंड प्रमुख छथिन। केकरो की मजा जे हुनका सोझा सिर उठा के बजता। एहि बेरी फेर लोकसभा चुनाव नजदीके अछि। एखनी से लड्डू बाबू टिकट लेबाक जोगाड़ में छथिन। हुनका मालूम छै जे टिकट खातिर बहुतो रास नेता लाइन में लगल अछि। ताहि हेतु साल भरि पहले से लड्डू बाबू दिल्ली के दौरा दौरी कऽ रहल छथिन। कोनो भी हालत में हुनका एहि बेर टिकट चाही तऽ चाही। बड़का नेता लोकनिक सँ हुनका आश्वासन भेटल रहे जे एहि बेर अहाँके टिकट जरूरे भेटत। सहयोग से पटना में बड़का नेता चुनाव पूर्व दौरा भेलै, जकर तैयारी में लड्डू बाबू जी जान लगौने छल। हुनका गाम ठाम में जतेक सवारी गाड़ी निजी गाड़ी रहे, सबके हुनकर आदेश छलनि जे जाहि दिन नेताजी पटना औथिन ताहि दिन सब केओ अपन अपन गाड़ी में बैगन मुड़े जकाँ आदमी के भरि के पटना चलू, आ नहीं जायब तो समझ लिअ खर्चा पानि बाग बाग में सबके भेट जायत। ओना अपनो संग आदमी के रेलम पे ठेलम ठेल करैत लड्डू बाबू नेताजी कार्यक्रम में पटना पहुंचला। नेताजी कार्यक्रम संपन्न भेल। सब गोटे हृदय से कहलखिन जे लड्डू बाबू टिकट हकदार छै, लड्डू बाबू जीत सकैत छै। चुनाव समीप आबि गेल। तय भेलनि जे लड्डू बाबू राष्ट्रीय पार्टी से चुनाव लड़ता। एम्हर लड्डू बाबू जोर शोर से चुनाव प्रचार में ले गेलखिन। कतहु सभा होइत छलै तखन हुनकर चेला चपाटी सभा के संबोधित करैत छलै। अंत में ई कहब नहीं भूलैत छलै जे लड्डू बाबू अहाँके क्षेत्रक लोकप्रिय, ईमानदार आ कर्तव्यनिष्ठ उम्मीदवार छथिन। अहाँके विकासक लेल हमेशा प्रयासरत रहता। यदि लड्डू बाबू जीतला तो याद रखब अहाँके स्थिति बहुत नीक रहत, आ नहीं जीतत तऽ अहाँ जानि लिअ। एहि समय लड्डू बाबू चुनावी व्यस्तता के कारणे अहाँके संबोधित नहीं करत। ओ की कहता, हुनकर तऽ अहाँके लेल सब कुछ न्योछावर अछि। एहि दरमियान लड्डू बाबू क्षेत्र में राष्ट्रीय पार्टी के नेता के दौरा होमय वाला छलै। लड्डू बाबू चिंतित छलाह जे एहि बेर हमरा मंच पर बाजऽ पड़त, जबकि आइ धरि हम लाउड स्पीकर पर नहीं बजलहुँ हन। एबरी केना बजब, की कहब? ई समस्या लड्डू बाबू दिल में छल। बेचारा आब तऽ मने मन कहै छल कि आब तऽ हमर पोल खुलिए जेता। लोग कहते कि नेता जे एहिठिना नहीं बजै छै उ दिल्ली में की बजता। बड़ा समस्या छल। वो अपन समस्या लऽ कऽ राष्ट्रीय नेता के पास गेलै कि सर देखियौ तऽ बड़का प्रॉब्लम छै, हम आइ धरि मंच पर नहि बजलहुँ हन, स्पीकर से हमरा दूर दूर तक रिश्ता नहि अछि। बड़का नेता कहलखिन दूर बुड़बक, एतबे टा समस्या, ई तऽ चुटकी बजा कऽ हम समस्याके समाधान कर देबौ। कनि हमरा सिखाउ। देखियौ नेताजी कहलखिन देखी भाषण दैके एगो कला छै कि बात से बात निकालैत जो आ भाषण दैत जो, एतबे तऽ भाषण छी। लड्डू बाबू कहलखिन इएह छै भाषण यौ नेताजी। कहलकै तब तऽ हम 2 दिन तक भाषण देते रहब। कहलकै हँ इएह करियौ। तऽ ठीक छै तब चलू। देखियौ ओकरा क्षेत्रमे कार्यक्रम भेल, बड़का नेताके प्रोग्राम भेल। लड्डू बाबू अपन भाषण शुरू केलक। कहै छथिन प्रिय भाई बंधु माता बहिन, जेनाकि अहाँ जानै छी हम तऽ नहि लाउड स्पीकर छी आ न स्पीकर। लाउड स्पीकर ओ होइ छै जे शादी विवाहमे बजल जाइत अछि, और स्पीकर ओ होइत अछि जे लोकसभा के अध्यक्ष होइत अछि। लोकसभा के माँ राज्यसभा के कहल जाइत अछि। माँ सब बहुत प्यारगर होइत अछि। हमरो माँ अछि, हमरा माय के लाल रंग बड़ नीक लगैत अछि, किएक तऽ अहाँ जनै छी लाल रंग के तरबूजा होइ छै, और ई तरबूजा पंजाब में बहुत उगायल जाइत अछि। पंजाब जतऽ तेन सिंह सनक व्यक्तित्व पैदा लेलखिन, जे सबसे पहिल बेर एवरेस्ट के चोटी पर चढ़लखिन। एवरेस्ट हिमालय के एगो अंग छै। आइ ओहि हिमालय पर फिल्मक शूटिंग भऽ रहल अछि आ ऊपर से फिल्मक रेट बढ़ि गेल अछि। अगर अहाँ सब कम दाम में फिल्म देखबाक चाहैत छी तऽ लाउड स्पीकर छाप पर मोहर बटन दबा के हमरा भारी से भारी मत से विजय बनाबू। जय हिंद, जय भारत। जी एखन मिथिलेश कुमार व्यास जी लोकतंत्र अभिशाप एक व्यंग कथा सुनो अपने लोग। आब हम चंदन कुमार झा जी से आग्रह करबनि खेनहारक लेखा जोखा, खेनहारक लेख आबैत आ ओ जे लेखा जोखा बनौने छथि ओ राखै। चंदन कुमार झा। शीर्षक अछि खेनहारक लेखा। मैं गई मैं की भेलो किया चिकरे छें, एकटा काज आ रहा दियो कि हकरी लागि जाइ छौ। भनसाघरसँ लक्ष्मीके my ओकरा डपटैत बाजल, गई भाटा तऽ सड़ल छौ, जाम तऽ कत्ता दबने भनसाघरक मोखसँ सटल ओलतीमे बैसल 12 बरखक लक्ष्मी कत्ताके धार पर 2 खंड भऽ गेल पिलुआ के अपन हाथसँ हटबैत बाजल। मोन भिनभिना गेलै, भेलै जेना क्या भऽ जेतै, जियो किया लागल रहै। मुदा फेर अपना के सम्हारे आँखि मुनि ओहि सरल बैगन के जुमा कऽ बाड़ी दिस फेंक देलकै। चार पर बैसल कौआ ओहि पिलुआक मृत शरीर के बैगनक पेट सँ नोचि अपन लोल में दाबि उड़ि गेलै। दुनू सरल छै। भनसाघर सँ मायक प्रश्न सुनि जेना भग टूटलै लक्ष्मी, नहि एकटा एकटा नीक छौ। अच्छा ठीक छै, 2टा आलुए बढ़ा दही जैसे तोरा दुनू बाप बेटी के भऽ जाओ, हमरा कोन, हम तऽ एक फाड़ा अचारो संगे खा लेब। तोरे दुनू बाप बेटी के बिना तरकारिए नहि अर्घै छौ। मायक मुँहसँ बहरायल एकटा तीक्ष्ण व्यंग्यवान लक्ष्मी उर्फ लक्ष्मी कान के बेद देने रहे। एहि बेर 7-8 दिन पर एक दिन तऽ ओकरा तरकारी पैठ होइ छै, सेहो जहिया हटिया रहै छै आ बाबूके हाथ पर पाइ। बेसी काल तऽ सागक तीमन आ आलूके सन्ने संग ओहो खाइत अछि। हँ, तरकारी खेबाक सुअवसर लगै छै जँ कतहु आस पड़ोसमे भोज भात होय वा फेर अपन चार पर कुम्हर कदीमा। ओना आब तऽ पछिला 2 सालसँ आन टोलक भोजो पर बैठे रहै छै। बाबू कहै छथिन जो आब चेतन भऽ गेल, दोसर टोल